लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। आइ लगै छै मौसमो ठीक छै। रामखेलनके बोलाबऽ पड़तै। केना कऽ बोलाबियै? बाबू कतऽ छै? बाबू तऽ खेत गेल छै ने, शायद खेत दिस गेल हेतै, थाहो नहि छै कतऽ गेल छै। आइ नहि छै, रामखेलनके फोन करै छै। कभी रामखेलन यहाँ बहुते मन करै छै तोरा से भेटे। रामखेलनके जब फोन नहि करै छै तब नीक नहि लागै छै। कते मिस करैत रहै छै रामखेलनके। हम एते प्रेम करै छै रामखेलनसँ, तते लगै छै दुनिआँमे नहि कोइ केने हेतै। कहाँ उठाबै छै? हेलो, ई तऽ फुलचोभी छै जेना। हेलो, हेलो। हँ, कतऽ छी बाबू सना? ए बाप रे, अखनी अखनी मन पड़लो हँ। भोरेसँ तोरा बहुते मन करै छै फोन करैके। तोरा काम करैत रहियै अङ्गनामे ने, भनसा भात करै छलियै ने, तऽ टाइम नहि भेटल छलै तोरा। अखनी टाइम भेटलै। बाबू नहि छै अङ्गनामे, केहन गेलियै, कतऽ गेल छै, कहलियै तोरासँ बात करि लै छियै। तोरा एकदम तखनिए कुमार फोन केने रहियौ, एके रिंग बजऽ देलियै। कहलियै ओना से जखनी फ्री रहतै तऽ हमरामे फोन करतै। हम आस ताकै छियै, ले कह तऽ तू अखनी देखली फोन आ मिस कॉल देख लियौ ने। एक मिस कॉल आयल तऽ हम कहलियै कि से नहि हेतै ओकरा मोबाइलमे बैलेंस, तऽ हम पैक उठा लियै अभी, तब तोरासँ हम बात करै छियै। हँ, ले केना करबी? या ने तू भेंट नहि दे, तोरा कहै छौ दे, लेकिन तू हमर बातके तू मजर नहि दै छी, से बात हम बुझि जाइ छी, तोहर बात मनके बात। तू भले कुछो सोचना, हम कते हर समय दिन राति तोरे ख्यालमे रहै छियै। हर समय डूबल मन छै कि तोरे हर समय मन छै कि भात तात कुछो नहि खाइ, खाना साना, हर समय मन छै तोरासँ बात करैके। जकर ओते मन कहतै बात करैके तऽ कमतीमे टाइमके वैल्यू दिअ पड़तै ने। कह तऽ कतेक कालसँ हम एहिठिना रोडपर लोक बैठल छै, कतऽ लोक की सोचैत रहै छै जे ई रामखेलौन बताह ने भए गेल छै आइकाल्हि। साफे देखै छियै एकदम असगरे असगरे बजैत रहै छै, मोबाइल लए कऽ कतऽ लगल रहै छै, नहि लगल रहै छै। तोरा एकटा गप कहबऽ? हँ। तू लेकिन हे हमरा दिलके साथमे बड्ड खेलवाड़ करै छी। तू हमरा बड्ड तरसाबैत रहै छी, से बात हम कहि दै। जानू, एहन बात नहि कहना। एहन बात कहबी ने तऽ हम कानऽ लगू। कानऽ लगबी? तू जानै नहि छी तू हम तोरासँ कते अन्दाज करही तऽ तू एते लैलो मजनू ने प्रेम करैत हेतै, एते चाहैत हेतै तोरासँ हम भीतर। लैला लैला मजनूके बात जानू नहि करनू, ओहोसँ बेसी हम तोरासँ करै छियौ। सुन ने, तोरासँ भीतरसँ हम लव करै छियै, से बात बुझै छी? भीतर। एकटा बात कह तऽ हम तोरासँ कथी ऊपर दिलसँ माया करै छियौ, प्रेम करै छियौ हम भीतरे। खेनाइ पिनाइ, उठनाइ बैठनाइ सब तोरे खातिर। हर बखत टाइम निकालैत रहै छियै। बुढ़बा जे कहै छै कोनो काम करै लए, एक घण्टाके काम 10 मिनटमे कए कऽ खतम कए दै छियै आ 50 मिनट तोरा खातिर समय निकालै छियै। लेकिन तू ई छी, तू साफे एकदम अङ्गने घरमे ओझरायल रहै छी। अपने बाबूसँ डराइत रहै छी, एना ओना बाबुओसँ कोनो बात जेतै, हमरोसँ भेँट करै लए जेतै पूछै लए बाबूसँ, एक रति फोन करतै, कहतै हम आबै छी। बाबू जानू, बात सुन न। कते तू अपने धुनमे बजबी? हमरो बात सुनबी तऽ ने। हम तोरासँ बात करे खातिर था छ आ तरकारीमे कते ने कते पानि डालि देने छलियै। आइ बाबू बजै छलै, कहै तोहर आइ काल्हि कतऽ मन रहै छौ? आइ काल्हि तोहर चलनाइ ढलनाइ, रङ्ग बदल सब तोहर बदलि गेल छौ। कहलियै नहि बाबू, आइ काल्हि कनि पढ़ऽ लगै छै ने, तैं खातिर टाइम नहि भेटै छै। आ के जाने गेलै बाबूसँ हम तोरासँ बात करैत रहै छियौ। तोरासँ बात करै खातिर हर हर समय टाइम निकालैत रहै छियै। जानो, सुन ने, कहै छी या ने, या ने तू एक बेर भेंट ने। हे, बड्ड मन जाइ छै, बात बुझ ने हमरो। कमतीमे एक बेर तू भेंट ने। बाबू, सचे? सचे यार, बाते ने तू बुझैत रहै छी ने। तोरा कहैत रहै छियौ ने, तू हँसिए मजाकमे उड़ा दैत रहै छी ने, वएह बड़ी दिक्क लगैत रहैए हमरा। तू एक बेर भेंट ने हमरा। आ ने सुन ने जानू, कहै छै कथी तोरा? कह ने। ले या ने तऽ तू आ डगहरे दऽ कऽ चलि आइहे, हमहूँ निकलि जाइ छी। बाबू नहि छथिन अङ्गनामे, बुझली? आ भेट लेबै ने 4-5 मिनट दुनू करा। हमे आयल छियै एहिठिना, चौके लए छियै। के छी तू? चौके लए छियै, साइडमे ओहिठिना अथी केकर ने, ओ गठुला घर नहि छौ टीन वाला? ए, ओ तऽ जकर हरियर का टीन छै? हँ, ओहि ओहिठिना छियै हम। ओ सिनबेर का फिर बजै छी? हँ, हमही छियै। या ने, या ने तू। गो, हम कहलियै हमही तऽ खाली बेचैनी रहै छी तोरासँ बात करे खातिर, भेटे खातिर, लेकिन तऽ तों रहै छी ना। ले हेतै, राख तू, या ने जल्दी, हमहूँ आबै छी। बुढ़बाके की कहलियै से बुझै छियै? कथी? बुढ़बा बुढ़बा कहलकै, हेरो राम खेलन, जो खेत देख, अभी तऽ कएटा जन छौ, जलखै करऽ पड़तै। हम अखनी तक खेत नहि गेलियै घुरि कऽ, आ बुढ़बा कहि देतै खेत गेल छै। आ तोरासँ एक भेँट, तोरासँ एक भेँट करबै, गपशप करबै, तकर बाद जेबै जनके देखै लए। तब बुढ़बाके जाकऽ अङ्गनामे कहबै, एते जन छै। ए मा जन तन के मार गेलै जल्दी आ हम बड़ इंतजार में छी। हम बुझी ने अखनी तोरा देखे खातिर कते सजल सब रहल छियौ, मत पूछ। ले ले, तऽ राखै छियौ, ले या या। हाँ, या हमहूँ निकलै छियौ। हेतै, बाय। नाम के किछु भेटै ने। कहै छै घर दुआरके बन्द करि दै छियै। नहि बाबू, तऽ भात करके नहि हेतै, थारीमे राखि दै छियै। अपने करके खा लेतै। घर खुले छोड़ि दै छै, चलि जाइ छै। बेटा नाम के से। राम खेलन बुझलियै ने? एरो कते दिन के बाद देखलियो। कतऽ रहि जे गेल रही? कहाँ, घरे में आके नहि देखै छी, खेती पाती चालू छै। खेती पाती भए गेलो की? है, छेबे कल छै, अखनी किता किता ओहिना छै। सब दिन देखैत रही जे एना टन डेलिए दे तऽ। हमरा कहाँ कुछ एकरे ई बुढ़बा के जूत तूत लगा देलक ने हमरा। जो है हरवा छौ, जन छौ, फलना चिलना। लेकिन हमरा आरके काम नहि छै, हमरा आरके चौक चौरा बैठल रहै छै आ कखनो कखनो चाय दैत रहै छै। कथी कहै छै? नहि, ओहिना भेंट घाट बहुते दिन पर देखलियो। ले, हमरा कनि दोसर काम छै एकटा। हे, बैठ ना, सब दिन तो आबै की छी। करबी, हम से नहि, टाइम नहि रहै छै हमरो पासमे। टाइमके जते, जकरा जते जगह जमीन रहै छै ने, ओते टाइमके अभाव रहै छै। ओ बात तऽ सहिए छी। आब दू गोड़ा लए, चारि गोड़ा लए जेबै तऽ एक गोड़ा कोइ जेतै, रोपि देतै, फलना चिलना, बहुत बात होइ छै ने। ओहिना ओहिना आबै छियौ, कखनो गप करबै। ए बड़ी रे जरूरी। बदर, बहुत दिन पर भेंट आ बदर सन कथा। चल ना, चाहियो तैयो ना, हम नहि पियाब जेतौ, हम अपने पैसा हे, से नहि कहब, भेटबै ने कखनो, हमरे तरफसँ चाहियो चलतै। अखनी तोरा कथी हबड़ ताली लगल छौ रे? आबै छी, हमरा एकटा काम छै। कते कला में अभी? करीब 10-15 मिनटमे यौ। ए ले ले, या हमरो के बैठल छै। एकटा बात बुझै छी, छड़ा जे छै राम खेलन कतऽ, ओ जे छै ने से दोसरे किसिमके आदमी छै। ओकरा हम हिया रहल छी जे रहब, जे दिन तू हमरा ढल पर चढ़ि गेलही ताहि दिन कथी ने कहै छै ने, नहा कऽ मारि के ने खाइ छै, नाम नहि खोलबो, से तना भए जेतै ओकरा। तऽ जाहि दिन ने ताहि दिन ओ नहि छौ दसना, ओकरे छियै। बाप रे, वही पर मर रहै छै। ओ गपो करै लए चाहलको अखनी, नहि नहि, हमरा काम छै। देखै आ देखैत रहै एकरा। हँ। नहि नहि, अरे बा, ओ थालमे जायवला आदमीए ने छै ओ। आ देखैत रहै तू कोना कोना जाइ छै, अपनो के बैठल रहै ने, देखैत रहै। हे देखी, हे देखी, हे देखी, हे देखी, कोना माथा घुरलै, देखै छी? जाइ ओना ओना घुमि गेलै। हँ, तू एहि नारा ओकरा हम देखैत रही, ओकरा खेला लगबै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब और बेल आइकन घंटीके दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै, ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।